कंसारि तिला कंसार। कंसार कंसार तिला संक्रांति के उपलक्ष्य भुज्जा। घरक बुजुर्ग दादी काकी सब मिल कऽ जहन धान के तैर कऽ तारि कऽ उसैन कऽ आ सुखा कऽ कुटबै लेल पठबै छलखिन कक्का के लाल कक्का लाल कक्काक मिल पर तखन मोन पड़ैत छलनि कंसारीक आंगन किएक तऽ ओहिठाम भुजाइ छलै चाउरक मुरही दू चुल्हियाक धधकैत आँच पर चढ़ल माटिक बर्तन मे भुजाइत छल मुरहीक संग मुरहीक संग कंसारनीक सिंगार आ पेटार बोरी भरि भरि मुरही संग ओकर शौख आ सेहनता और लागि जाइ छल एक उखड़ाहा भुजैत भुजैत ओहि कंसारिन के डेरौने बोने जा कऽ पात खड़हरि कऽ अनैत छल अनैत छल आब आब नहि रहि गेल ओ कंसारि आ नहि रहि गेल अछि गामक ओ गिरहस्थ गिरहस्थ सब जकर निश्चल भावसँ होइत छल एक दोसर के संतोष देखल अछि आइयो हमरा कंसारिक घर हुनक घरक बात व्यवहार जे सहजै बोध करबैत अछि हमरा जे हमहूँ ओहि घरक कोनो बेटी भतीजी होइत जेना हमहूँ ओहि घरक कोनो बेटी भतीजी होइत संगहि देखल अछि ओहि घरक फाटल धोती पहिरने पुरखक आँखिमे विवशताक सत्य आ स्त्रीक आँखिमे जरैत सेहन्ताक आगि से से जे होइत मुदा आब देखि कऽ होइत होइत छी हम आह्लादित बड़ बन्न भऽ गेलैक आब ओ कंसारि बनि रहल अछि मोनक मोनक मोन लाई चुरलाई अखनो घरमे भरि हाथ लहठी पहिरने अपन दुआरि पर ठाढ़ भेल भेटैत अछि कंसारी गिरहथीक बेटी जकाँ सुन्दर पोशाक पहिर कऽ स्कूल जाइत अछि ओकरो बेटी एकटा पैघ मधुरक दोकान खोलि कऽ घरक पैतबाल करि रहल अछि ओकर पति तेँ तिला संक्रांति मनाओल जाइत छैक आब कंसारिनो के घरमे सेहो ओहिना जेना कहियो मोनमे ललसा छलैक मुरही भुजैत हमरा बुच्ची बुच्ची कहैत ओहि बुढ़िया काकीके।